सावधान जनता, नेताइन सँ सवाल करब अछि अपराध। सोशल मीडिया पर ब्लॉक, फेस टू फेस गायर। नहीं देब जवाब, की लेब बिगायर। गलती कोन चीज के छै? कोई हमरा फांसी पर चढ़ेबै? अहाँ सब हमरा डर है? बिल्कुल हैं? नहीं, हमसे किया आबि कऽ सवाल जवाब कए रहल छी। असल में ई तेवर अछि बेनीपट्टीक कांग्रेस विधायक भावना झा। रवि दिन जखन विधायक महोदया अपन विधानसभा क्षेत्रक अरेर जमुआरी गांव पहुंचली तऽ हुनका स्थानीय युवा सभक किछु तिखगर सवालसँ सामना करऽ पड़ल। फेर की, विधायक मैडम बौखला गेली आ जनता जनार्दन लेल आपत्तिजनक शब्द तक के प्रयोग कऽ बैसली। विधायक मैडम के रुआब वाला ई वीडियो सोशल मीडिया पर खूब वायरल भऽ रहल अछि। हाँ, एहि संबंध में समदिया डॉट कॉम विधायक महोदयाक स्पष्टीकरण नहि लऽ सकल, कारण सवाल पूछबाक अपराध में मैडम समदिया डॉट कॉम के नंबर पहिने सँ ब्लॉक लिस्ट में धऽ चुकल छथि। देखल जाओ वायरल वीडियो जड़ि सँ छिप धरि आ स्वयं मनन कयल जाओ विधायक महोदयाक एहि कृत्य पर। नहि, हमरा कोई क्वेश्चन नहीं। जवाब रहत तखन ने अहाँके लग मिलत। अहाँ ओकरा जवाब दिअ पड़त। हम नहीं देब। अहाँ हमरा की करबै? हम जवाब नहीं देब। हम कुछ नहीं कऽ सकैत हाँ, छी। ठीक छै। मगर ई नाला करबै केना नहि भाई, समय एते इंतजार करू ने, करबै किया नहि? साल मानि लेलहुँ कि एक साल गलती भेल है, दोसरो साल गलती भेल है, तऽ अखन पूरा अहाँके पूरा सत्र अहाँके चलि गेल, आब कहि रहल छी कि हमरा से गलती भेल। किया गलती नहीं भेल? अखन तऽ अहाँ मानै छी नहि कि गलती भेल? हम की भाई? कहलहुँ ई बात हमरो गलती छै कि अखन सबके से साथ कहलियै ने। हम गलती कोन चीज के छै? कोई हमरा फांसी पर चढ़ेबै? अहाँ सब हमरा डर है? बिल्कुल हैं? नहीं, हमसे किया आबि कऽ कहै छै? सवाल जवाब कए रहल छी। जब हम कहि देलहुँ कि आगे से नहीं हेतै, तऽ बेसी नेतागिरी नहि छै। नेतागिरी नहि, सवाल के कनि और कोई जवाब काम के बात छै तऽ सवाल के जवाब देबै लेल हम अहाँके लेल प्रतिबद्ध नहि छी। सवाल के जवाब, अहाँ हमर प्रतिनिधि छी तऽ केना नहि जवाब फालतू देबै सवाल अहाँ? सवाल के जवाब अच्छा, देबै। जे बात ले प्रतिनिधि ई बात नहि, कोई बात छै तऽ बात हैं? कते बार सुनो, पहिले विधायक रहा, कै बार रात में घूम घूम के जाइत रहा, कै बेर नाला बना के देलक, कै बेर घाट बना के देलक, हैं? से ओ केलकै से अहूँ केलियै? हम ओ केलिए, तऽ छेबे हम करे काज निकम्मा। केलिए, नहि, नहि, ओ हम काज निकम्मा केलिए। छेबे करे तऽ अहूँ निकम्मे छियै, हम एकर निकम्मा मतलब? छियै। अगर अहाँ सन आदमी के आंख में पत्थर घुसल है निकम्मा, तऽ समझो निकम्मा। अच्छा, तऽ ई हमरा कहि दिअ जे अखन पीएससी बेनीपट्टी के एते बड़का हॉस्पिटल छै पूरा, एगो महिला चिकित्सक नहि छै ओहिमे, जे कोनो गर्भवती महिला जे अहाँके एतऽ से जाइ छै। सुनू ने, हाँ, पागल बताउ। वाला बात नहि करू। वहाँ रहिए, मुख्यमंत्री आयल रहथिन तऽ ओ सभा में के रहे उपस्थित? नहि नहि, कोई नहि। मुख्यमंत्री के पास चुप हम रहू। जेबै कि हम अहाँके पास जायब? हमरा पास हम मुख्यमंत्री के पास ए, नहि जेबै। बात बुझे के प्रयास सुनू यहाँ पहिले हमरा बात। हाँ, बाजू ने। हम सरकार छियै, सरकार के काम छै डॉक्टर के नियुक्ति कऽ कऽ ओकरा जे छै, सरकार डॉक्टर के नियुक्ति कऽ कऽ भेजै छै। हम मांगे न करबै कि हम सरकार छियै जे डॉक्टर के नियुक्ति कऽ देबै। हमर अपन हस्बैंड, सुनू, हमर अपन हमर अपन हस्बैंड डॉक्टर छथिन। नहीं नहीं, जोरदार अथी दहर जे मुँह उठेने रहते। बेवकूफ आदमी सब कोई नहीं, नहीं, डॉक्टर बेवकूफी भऽ गेलै। अहाँ करा लियौ ने। हैं? हम किया करबै? अहाँ प्रतिनिधि छी, अहाँ विधायक चुनि कऽ आयल छियै ने, तऽ अहाँ करबै। बहुत बहुत करना है, जे करना है से करू। हाँ, जे करना है। बस चलि गेलहुँ। किछु सवाल अहाँ अरे, विधानसभा में क्वेश्चन केने छथिन तकर अहाँ रिकॉर्ड लेबै? विधानसभा में मुख्यमंत्री के अच्छा, विधायक- अरेर के लेल कए बेर अहाँ प्रखंड के लेल आवाज उठौलियै? जनता मालिक छै। अहाँ ज्यादा समझै छी, लेकिन पूरा जेल में राखि लेने छियै ने, तेँ ज्यादा अहाँ समझै छी। तब अहाँ ज्यादा विस्तार से नहि कहियौ। जिनका से हमरा बात करैके हम बात कऽ लेलहुँ, ओ जवाब देला, हम समझ दै छी बस। बुझलियै? ई 300 बोरा 400 बोरा मियाँ खा गेल, चोर कहीं के नहीं जान। पाइ उठा के जेल में राखल के कहै छै मियाँ 300 बोरा खा गेल, चोर कहीं के नहीं जान। सवाल नहि रहै, जवाब तऽ अबो नहि करी ने तऽ दबे लए के तैयार भऽ गेलै आदमी सब। अरे नहि बाजै। बेइज्जती हेतै केना नहि भाई? काम नहि करतै तऽ बेइज्जती स्वाभाविक हेबे करतै। ओ मालिक नहि छै, हम मालिक छियै। की कहि रहल छै कि हम मालिक छी, हम मालिक छियै। मियाँ में 300 चोरा लेलक छै। मालिक हम छियै, सवाल केना नहि पूछबै? नहि जवाब छै भाई। 300 बोरा सीमेंटो नहि गिरल है। सांसद के मोहर लागल छै ने, सरकार अनुकंपा सांसद, अनुकंपे विधायक है।